गे my गे my, आइ भोला बाबा के मंदिर में सोमवारी के कते भीड़ लागल छलै। हँ, पूजा पाठ करला लोक सब एते भीड़ लगौने छलै, कुछ कह के नहि। पूरा मंदिर भरल छलै, पूरा मंदिर भरल। बड्ड सुन्दर लगैत रहै सोमवारी दिन के देख के भोला बाबा के मंदिर। और मंदिर से पूजा पाठ कऽ के अबै छी तऽ मन के अलगे सुकून मिलै है। सारा दुनियादारी के टेंशन भूलि कऽ आ बाबा के नाम जपैत रहलहुँ, हुनके यादमे रहलहुँ, मगन भेल। कते सुन्दर लगैत रहै छै। हमर गाली पेंचल भऽ गेलै, काथी टोकि के पेंचल के बना लै छियै। हूँ के ए ए ए ए ए टोकि देलियै, टोकि देलियै, टोकि देलियै। नाम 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 नाम। सुनल बौआ। आब आब आदमी निकल जा। ओ। ई की केलियै? ओहिमे काँटी ठोकि देलियै। आय ये बोल के मम्मी हमर गाली पेंचल भऽ गेल छलै, ओकरे काटी ठोक के पेंचल बना लेलियै। चौपा हुआ। हाँ। काँटी ठोकि के पेंचर बने है? हाँ। ओहिसँ तऽ आओर खराब भऽ जेत। ये नहीं हेतै, हम देखै छियै चौकल पर गाली सबके एनाहिते बनबै। अहाँ पढ़ाइ लिखाइ छोड़ि कऽ इएह खेलऽ पर लागल रहै छी। कतऽ गेल छलियै चाची? मंदिर गेल छलियै पूजा करऽ, एलियै प्रसाद। प्रसादी? हाँ, खा लू। केला है प्रसाद में, छिल के केला? खा। हाँ। ए नीक नाम। अहाँके नीक लगैत रहे ने ओ, केला खाय में? केला बड़ सुन्दर केला हम लागे। चढ़ेलियै बाबा के। गे दाइ, गे दाइ, आइ के धो छी। फेक फेक, कथी लए खेलियै एकर हाथ के रे? हैं, एक नंबर के ई डलिया है, एक नंबर के। अपना तऽ बाल बच्चा भेलौ नहि तऽ सोचै छी कि हमर बेटा के तू खा के अपन पेट भरि लेबे, से ने सोचै छी तू। देखी छोटकी, केहन बात करै छी अहाँ। अरे वो अहाँके बेटा है तऽ हमरो तऽ जात लगतै ने, तऽ हम मंदिर से पूजा पाठ कऽ के लिए तऽ प्रसादी देलियै, हमरा कथी कोन गुनाह हुआ कर ना देलियै? प्रसादी देल के बल। चुप चुप चुप, नहीं तऽ मरबो, मुंह फोड़ देबो, मुंह के लाल कऽ देबो कुत्ता लेतन। केहन है, हर बात बात में ताना मारला, कखनो नहीं छोड़े है कसम, कखनो नहीं कहा तऽ। केहन छियै, तोरा से लाख दुना चिक्कन छियै। देखै छी एते दिन बियाह के भऽ गेलो, अखन तक एगो मुसरियो नहि जन्मैले, आ हमरा देखै छी सोना सन के बेटा जन्मैले छियै। गे लाल गुलाब तोरे नाही। आय सब नगर के लोग थूक धरै हो कि केहन बझनिया है। तोहर मुंह जे देख लै छियै तऽ हमरा पानियो ने अंजल होया, पानियो चल ने। ना, चल ना, चल। ताना मारना जरूरी रहै छै? अरे बाहर तू के लोक हमरा बाहर के लोक। बेटा से 10 कदम हट के रहल कर आ हमरा बेटा के आगे पीछे नहीं मडरायल करी। कान खोल के सुन ले। अरे तोरा बार कते बेरी समझलियो कि ई कुछो जगह धोछी त नहीं खाल कर, आत्मा का जल करो। चल। नहीं के भैया। चल घर चल, घर चल। तोर फुट्टा नहीं कान। हे महादेव, केहन हमर दियादनी भऽ गेलै। छोट दियादनी भऽ कऽ बड़ दियादनी के एते ताना मारतै, जहाँ तक कि ओ समझतै, हमरा बुझतै नहि छलै। धिया पुता तऽ अपन धिया पुताके साथे खेल हँसऽ दितै, लेकिन ताना मारऽसँ फुर्सत होतै तब ने कुछो सलाह देता है आ प्यार से दूगो बात कहता है। ताना मारऽ से फुर्सत होइ नहि छै। नाम के छै तीन दियादनी, मगर काम के एको गो नहीं है। बड़की जे है भरि दिन मंदिर मंदिर पूजा पाठ करे बुझाइ छै, कते बार के हम पूजा गुरी छी आ कहाँ भगवान सुनै है। तैयो तऽ देख छी बझनिए है कर, एगो बाल बच्चा होबे नहीं करै छी। आ ई मझली दीदी जे है उहो भरि दिन अगने अगने घूमिते रहै छै। बचि गेली एगो हम, भरि दिन दाइ नौरी लेखा काम धंधा करैत रहियै। हम कऽ धऽ कऽ देबै काम धंधा तऽ एते एगो पुल कऽ एतै, एगो मंदिर से एतै तऽ हुड़तै एखन छिपा बज्जर नहि हम खसा देबै जे हम कऽ कऽ देबै। आब देखा काम काज करे के बेरी में अब ये हियां पर लोर झराबे, काम काज के करते? हम ना उड़िन छी अहाँ के जे हम कऽ के देब। आँय, एक तऽ भोरे भोरे अहाँ सुतले उठले अहाँके मुँह देख लेली, हमर जतरा नहि बोलऽ के गेल छलियै पार्लर से, ओतऽ से घुमि कऽ चलि एली। कहाँ से बझिनिया एगो अगना में चलि आयल है, ककरो जे जतरा सूप बनती के से नहीं बनै छी। अरे छोटकी, हम कथी छी घर में ढेल मारा गुस्सा, जहाँ से आबै छी तहाँ से दुनू दियादनी मिलकर ताना मारैत रहै छी। आइया जहिना वो मछली अहाँके दियादनी तहिना तऽ हम बड़ दियादनी छी अहाँके। हमर मान सम्मान इज्जत करती, लेकिन नहि जखन कोन देखै छी बात तखन छै? हमेशा बजनिया बजनिया कहते। हम इंसान नहि छियै? एना जेतै ताना मारबै, हमरा दर्द नहि होइ छै, हमरा बुरा नहि लगै छै, लेकिन कहियो सोचलियै या ई सब बात? गेदै या तऽ बझिनिया के बझिनिया नहि कहतै तऽ कथी कहतै बढ़िया? आँय, जहिया से अयली तहिया से अहाँके मुँह देखै छी, हमर जतरा खराब हो जाइया। अगना कोनो काम लागै छै, उ काम नहि होइ है। किन्नी से मनहूस सकल लेके यहाँ चलि अबै छी अगना में। काम काज करला नहीं होइया आ पूजा पाठ करला के मंदिर मंदिर जायला होइया काम घर के कलौ भनसा ई सब नहीं अहाँ सब हम कऽ कऽ देब अहाँके कलौ भनसा आ बैठ कहाँ खैबै आ ओते काम धंधा करते रहे छै तैयो कोनो नाम जस नहि ना ओह, बड़ा यहाँ काम करै छी काम करै छी तऽ हम अभी अङ्गना बहरलियै बर्तन मीच कऽ धैलियै या चूल्ही कौला बहरलियै तऽ अहाँ रहितै तऽ नहि करितियै हम काम करबे नहि करै छी ना कोई बात नहीं नहीं करै छी हम काम तऽ अंगना में झूठो के नाम लगिया रहिए रहू वही नाम ना नीक बात जे कहै छियै तऽ सर छम छम कऽ कऽ भगै छै बझनिया कहीं के नहि तन मोन तऽ करे एकरा गर्दन पकड़ कऽ तोड़ि देतै एगो काम काज के नहि बझनिया ई ने ने नी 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 ने ने नी बल्कि मम्मी, बल्कि मम्मी तू किया काने छी एते? हम बुझै छियो कि तोरा हमर माय तोरा बात कलको तै खातिर काने छी ना? नहीं खातिर काने छी ना? नहीं यो बाबू, हमर किस्मते में दुख लिखल छै तऽ केकरा से हम की कहिए? गे मम्मी, देखे ने छियै अहाँके बड़को पप्पा हमरा छोड़ि कऽ बाहर रहै छथिन, नहि एको बेर फोन न फान। अहाँके मम्मी छोटकी हरदम हमरा ताना मारैत रहै। अब तऽ हमरा ई सब सुनऽके आदत भऽ गेल है। किया कने बस कनि काल्हि नहि छी तऽ मनके शान्ति मिले है। अगे बल्कि मम्मी, तोला किया छप गोला बात कहनी को आयो कन ताना माले हो कन किया कोली आय? बाबू, अखन तक हमरा कोनो धिया पुता नहि भेलै ने, ताहि दुआरे पता नहि महादेव की करथिन, की करथिन महादेव। हमर जिंदगी सब दिन एहने अनहार रखथिन कि कहियो उजालो भी करथिन। बल्कि मम्मी, सब दिन सब पूजा पाठ करथिन करिए ले, लेकिन तैयो हमरा पर दया नहीं आवे छै, तैयो नहीं। तू चिंता नहीं कर, अरे महादेव पल छप छोड़ दी, जरूर तोहर मनोकामना पूरा कर तो महादेव, जरूर कर तो मनोकामना। हमरा लग किया आइली अहाँके मम्मी? फेर मारत अहाँके। हमरा लग चल जाओ, ए, चल जाओ हमरा लग। हमरा किया मारते मैं? हमर मैं गेले मशीन पर। अब तो ये भी निकलते, अब जे कखन एते नहीं एते के देखला। छोटकी चाची अहाँके कहि देता अहाँके मम्मी के तऽ फेर हमरो बात कर अहाँके मारे। अहाँ चल जाओ घर, चल जाओ, हम जाइ छी कर। बल्कि मम्मी बुझ, बल्कि मम्मी चलि गेलै, केना नहि जेतै आँय, केना नहि बल्कि मम्मी कानतै। हमर माय चाची छ मिल के बात कहनी कहे कन बल्कि मम्मी के हल हमेशा बाझिन बाझिन कहे आँय। अरे धिया पुता भेनाइ अपना हाथ में है जे धिया पुता लऽ लेतै। ई तऽ सब ऊपर वाला के है का, जहिया चाहथिन ऊपर वाला तहिया ने धिया पुता भऽ सकैए। आ ताहि खातिर बात कहैत रहे, बड़ा दुख होइए हमरो, बड़ा दुख होइए। बाबूजी, हम यहाँ कहू हर तरफ से हर कोई खाली ताने हमरा मारते तो कोना कह हम जीबै, कोना करब ए घर में? अब यहाँ कहतुन तऽ की करू हम? जेहन अथी जे तेहन मारत नहि ताना। हँ बाबूजी, इहो से अहाँ बात कहै छथिन तऽ हम केना ने कहू ई बात? अहाँ दुआरे बैके हमर बेटा बैके गाँव छोड़ि के चलि गेल परदेश, कते दिन गेला भेल मगर अखन तक नहि गे आबैया। ताहिमे हमर कोन कसूर छै? केना ने कसूर छै? जहिया भगवान चाहथिन तहिया ने धिया पुता होते। कि अपना हाथ में धिया पुता भेनाइ छै जे अपने से हमरा लाबि लियै? आँय, अब से तऽ के ऊपर ला के दे ले हम कहै छियै, एहि दुआरे हमर बेटा के दोसर शादी कऽ लेलकै बाहर में। दोसर शादी कर लेलकै? तऽ की करतै? हे बात हमरा एको बेर कहबो नहि केलखिन। अहाँके हम की कहू? हे भगवान, एक तऽ पहिने कहू। पहले से हमरा में पहला गल कि बाजिन बाजिन कहे सब गांव के लोग, और दूसर में हमर घर वाला दोसर शादी कर लेलखिन, तो अब हम कोना कराबे? जेहन करतब करब तेहन फल मिलत अहाँके, तऽ कहत ने लोक सब रोज के। बाबूजी, तो हम केना रहबै आबे घर में? यहाँ आब केना रहू नहि रहू, हमरा नहि एहि सबसँ मतलब। ई सबसँ की करू नहीं करू कुछ नहीं समझ में आवे। एहन बदतर जिंदगी जनाए से तो बढ़िया है कि जाके कहीं मरे जाओ। नहीं संतान के सुख, नहीं घर वाला के सुख, तो जिए के की करबे दुनिया में? ऐसा जाकर ऐसा नहीं हमको तू जाकर मरे जाए छी। हाँ। काकी, हे बड़ सुंदर दाल मोट आइए, कतऽ से आनलियै दाल मोट? दोकान से मंगेने छलियै, अहाँके चाचा लेके आयल छै, ताहि लए अहाँ लागि रखने छी, ओकर बौआ के खिया दै छियै। बड़ सुन्दर लागल जे बात है। अहाँ नहि खेबै? नहि नहि, हम सोमवारी केने छियै। लिअ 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 लिअ। आ, आया के दिया के दिया, कते सुन्दर लगै छै। बड़ सुन्दर लागै। गेदाय गेदाय गय, हमर बेटा के कते मान दान करे छै। भगवान करे हमरे बेटा नहीं त एगो छटका नन्ना मुन्ना सा जाओ त हमरा होय कि हमहू खेलाएब। हाँ दीदी, अहाँ आशीर्वाद कहलियै देबै तऽ छोटकी, हाँ। भूख लागल है बड, कस के कनी खाना निकालू त। ठीक है, निकाल दै छी। छोटकी। हाँ दीदी। ये बझनिया नहीं नजर आबि रहल अंगना घर में, कतऽ बच्चा गेलै? बच्चा कतऽ से आयत? आयल छलै अगना में, हमी कनिका बोल देलियै या तऽ लोर झहरबैत आ चलि गेलै हन बाहर। हमरा तऽ बुझाइए दीदी, एक चुल्लू पानी में जाके डूब कऽ मरि ने तऽ गेलै ये। हम तऽ सोचै छियै कि उ बझनिया मरि जाय तऽ आरो हमरा नीक रहत, कियाकि ओनाहु उ धोछी के देखले से तऽ बुझे दिन खराब भऽ जाइए। गांव समाज घर परिवार सब लोग मिलकर ताना मारे है हमरा, तो हम जिए के की करब, की करब जी का? ऐसे तो नीक कि यहाँ पोखर में खुद का अपन जान दे दू। ए बेर हम दुनिया में जिए का हम की करब, की करब हम जिए का? हाँ, किया कि नहीं घर वाला साथ, नहीं दियादनी, नहीं ससुर, कोई नहीं साथ देते, तो हम की करब? नहीं हारो जाओ तो कौन मुँह लगा जाओ? नहीं हो तो हम रात तना बना सुन का जिया। ऐसा नहीं, यहाँ पोखर में खुद का जाने दो दे अपन, जाने दो दे नहीं जीवा के हमरा। रुकू बेटी, यहाँ की कर रहली हन? के क्या छी अपने? हाँ? हाय। बाबा, बाबा, हाँ। हाँ बेटी, हम ई आत्महत्या कऽ के की अहाँके आत्मा के मुक्ति मिल जायत? तो बाबा, हम जिए के की करू, की करू जी का? नहीं बेटी। शादी के एते दिन भऽ गेल, आइ तक संतान के सुख नहीं हमरा मिलल। वही के कारण घर परिवार घर वाला सब नफरत करे हमरा से। गांव समाज में मुंह देखावे के लायक नहीं छी। एते तो संतान हमारे है, तो हम जिए के की करब, की करब जी का? नहीं बेटी, एते जल्दी हार नहीं मानू, संघर्ष करू। एहि दुनिया में, एहि सृष्टि में जे भी व्यक्ति संघर्ष केलकै या ओ सबसे आगे गेलै या। जय बाजिन नाम के कलंक अहाँके माथा पे लागल या, ताना मारे है गांव समाज के लोग सब, तो वो ताना अहाँके माथा पर से हटि जायत। वैसे भी अहाँके नहीं बाबा, नहीं। भक्ति भाव से हम अति प्रसन्न छी बेटी, अति प्रसन्न छी। दिन रात हम के पूजा करे छी, सारा संसार के देखे छियै, पर एक नजर हमरा सन के दुखियारी पर नहीं दै छियै। हमर पूजा पाठ भक्ति भाव के कोई फल नहीं हमरा मिले, कोई फल नहीं मिले। ऐसे कोई बात नहीं है बेटा, हम अहाँके पूजा पाठ श्रद्धा भक्ति से अति प्रसन्न छी आ ओहिके कारण हम अहाँके एहन वरदान दै छी कि बाझिन कलंक के जे माथा पे लागल यऽ वो हमेशा के लिए मिट जात। बेटी। बाबा। आइ के बाद अहाँके केओ बाझिन नहीं कहत। एगो सुंदर पुत्र के अहाँ जन्म देबै, ई आशीर्वाद है, ई आशीर्वाद है। तथास्तु। बाबा, बाबा कहाँ चल गेल के, कहाँ चल गेल के? लेकिन हे भगवान, आइ हम आइ बुझलु कि एते दिन जे पूजा पाठ केली, आइ हमर पूजा पाठ सफल भऽ गेल। खुद स्वयं महादेव आके हमरा दर्शन देलखिन, दर्शन देलखिन। हमर जिंदगी धन्य भऽ गेल, धन्य भऽ गेल हमर जिंदगी। बाबा कहलखिन कि बाजी नाम के कलंक हमरा माथा पर से हट जेतै, यानी कि अब हम पुत्र के जन्म देब। हाँ, आब नहीं मरबे। जब बाबा हमरा साथ छथिन तो हमरा कोन बात के गम? हाँ, हमहूँ शान से जीबै। और जब कहलखिन तो एक ने एक दिन हमर गोद जरूर भरतै, जरूर भरतै, कियाकि खुद बाबा हमरा से कहलखिन। हाँ, तो बात झूठ नहीं भऽ सकै है, नहीं भऽ सकै है, झूठ नहीं भऽ सकै। स्वतंत्रता दिवस 15 अगस्त के अवसर पर विद्यालय में राष्ट्रीय हमर ध्वजा बेटा लगा तिरंगा बेटा पढ़े अपना हाँ। माने छै। बैठ के पढ़। हां। छोटकी, कथी करै छियै? देखी ना, आज कथी जरूर छै, खाना सबेरे सकाल बना ले। जल्दी जल्दी बनाओ, ओनाहु हमरा भूख लागल है, पेट से कुछ कैले के नहीं, जल्दी बनाओ। एगो अहीं तऽ छी जे हमर कहल एक बोली पर खा दै छी, आ ऊ ऊ बझनिया एक नंबर के, ओकर तऽ मुंह देखै छी तऽ हमरा दिन खराब भऽ जाय, दिन खराब भऽ जाय। बल्कि मम्मी, कतऽ गेल छली तू? कनि काम से गेल छलियै। बुझा। पढ़ै छ? पढ़। हाँ, हम पढ़ै छियै। रे रे, उ धोछी के बड़की मम्मी कथी ला कहै छी? देखी ना, कतौ से आयल होतै मुंह काला करवा के आ घर घुसि गेलै। बुआ रे, तू ओकरा बड़की मम्मी कहै छी? उ बड़की मम्मी कहै लायक छौ? आँय, उ धोछी के जब देखै छी तऽ हमरा दिन में गुजरैया आ तू बड़की मम्मी बड़की मम्मी करत रहै छै। कथी ला कहै तोरा छी अपन हल्ला माय मचा? मरि गेलौ? कथी ला बल्कि मम्मी के हल्ला में कोनो बात कहै चलै छै? काने तुलो कन बल्कि मम्मी। कानैत रहै है कहाँ दो। बाप रे बाप, बझनिया कहीं के, बझनिया के देखै छी तऽ जेना बुझै हमरा खून जरि जाइया। आगे दीदी। आँय? ई भोरे से गेल गेल या भी एलै हन, पता नहीं कहाँ छलै, नहीं कोनो छलै। मर्दाबा के टाइम देले होतै कि हम एते बजे आयब, अहाँ हमर इंतजार करब। ओहे ने। कम बुझै छी ओकरा अहाँ खेलकरी के? ये दीदी। हाँ? बजनिया तो उल्टी करे ये। बझनिया उल्टी। बल्कि मम्मी, बल्कि मम्मी, बल्कि मम्मी, की भेलो, की भेलो? अरे बाबू। आँय। पता नहीं के बहुते उल्टी करे के मन करे हमरा। उल्टी करे के, उल्टी करे के मन करे है? आ उल्टी करे के मन करे छौ? अल की करे छौ? माथा बड़ चकरा है, बेरी बेरी माथा में चक्कर दे है हमरा। माथा चकला छौ? हाँ, माथो में चक्कर दे है छोटकी ये। और बल्कि मम्मी, और बताई ना, की भेलो? कहि ना, कहि ना। हम बाबू रे। हाँ। हमरा खट्टा खा के बड़ मन करे है, कनि हमरा इमली के दोसा आनि देबऽ। इमली? हाँ। हम आनि देबो, आनि देबो। खट्टा खाय के मन करू ना? हाँ, तऽ ठीक छै, हम आनि देबो। छोटकी। हाँ ये दीदी। कोई खट्टो खाए के मन करे है, ई लक्षण तो ओकरा होय है जकरा पेट में धिया पुता रहे है। एके मतलब बड़की माय बने वाला है। कहाँ से बजनिया माई बने वाला ये? हाँ, हम माय बने वाले छियै। मझली, ई की कहलखिन? की कहलियै अहाँ? अहाँ माय बने वाले छियै? हाँ हाँ, माय बने वाली छी। सही में? हाँ। हम बाप रे। हाँ। तोरा भाई है तो। भाई हेतै। हाँ, हम माँ बनबै हम। हाँ, हम माँ यानी कि बनबै। तोरा पेट में धिया पुता छौ? बौआ। बौआ छौ? हाँ। ए, ले चल में ए ए नाम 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 कुछ खबली ले नाम नाम, हम तो भैया बनबे, नाम नाम, हम तो भैया बनबे हम। बल्कि मम्मी भैया बनते। ए ए नाम नाम। ए, तू कन्या, चाची बनबी, चाची चाची जे बनबी। खुशी नाम छै, नाम। चाची बन। दादा। हाँ। दादा हो, दादा हो। बहुत बड़का कुछ खबली है। कथी? बाज ना। ए ए नाम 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 नाम, तू तो दादा बने वाला चाक। दादा बने वाला। हाँ, ए, दादा बने वाला दादा। चाक। नाम नाम, नाम, बल्कि मम्मी के ये तो बउआ छे। ए, बाप रे। हाँ। भाई, है ना तो हुआ थी वही चलिए। हाँ, पूजाक ना, पूजाक ना, बल्कि मम्मी छे। कनिया, बौआ जे बाजै छै से सहिए बात छै? हाँ बाबूजी। ए, सही छै। ना ना। ए, अब तो बुआ जेतै घर में। तब तऽ धूमधाम से हाँ, करबो। ए, ए। दीदी, कहलियन हम बहुत बड़ा गलती कलियन जे इनका बात बात पर ताना मारे छलियन, बझनिया बझनिया बझनिया, लेकिन देखी भगवान हिनकर सुनि लेलकन आ हिनका पेट में धिया पुता भऽ गेलन। हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलन दीदी, माफ कऽ देथिन। हाँ दीदी, हमरा माफ कर देथिन। माफी, माफी हमरा से किया मांगै छी अहाँ सब? अहाँ सब तऽ सहिए कहै छलियै, सहिए कहै छलियै। जेहने गाँव घरके लोक पराया कहै छलै, तेहने अपनो भऽ कऽ अपनके दर्द नहि बुझलियै। अपनो भऽ कऽ नहि कहै छलै कि भगवानके घरमे देर छै लेकिन अन्धेर नहि। आइ ने काल्हि हमरा दर्द जरूर होतै, लेकिन अहाँ सब कहीँके नहि हमरा छोड़ै छली, जियऽके रास्ता नहि रहऽ देने छली, जियऽके नहि। अरे, आत्महत्या तक करै चलि गेल छली हम। बहन महादेव जी जे हमर जान बचेलखिन। हाँ, और अब जाके अहाँ सबके पछतावा भऽ रहल है, लेकिन बस हम महादेव से अतबे कहबै कि हे महादेव, जेहन दुख हमरा देला ओहन दुनियाके कोनो औरतके नहि दिह। हम तऽ कहै छी कि सबके पुत्र सुख प्राप्त होय, पुत्र सुख प्राप्त होय। हाँ सब्सक्राइबर बाबू, अपने सबके देखै छियै। देखलियै हमरा साथे कते की की भेलै। अपने घरके लोक सब पराया सब बढ़ि कऽ करि देलकै, लेकिन एहन नहि होबाक चाही। आओर जेहन ई सब केलखिन हँ ओहन अपने सब कखनो नहि करब अपनोके साथ। आओर एकटा बात आओर, धिया पुता भेनाइ आओर नहि भेनाइ अपना हाथमे नहि छै, सब तऽ ऊपरवलाके हाथमे रहै छै। लेकिन गाँव घरके लोक इस बातके नहि समझैत रहै छै, ताना पे ताना मारै छै लोकके आओर जियैके रास्ता नहि रहऽ दै छै। आओर दोसर बात, पूजा पाठ ने श्रद्धा भाव आ भक्तिसँ करै छै तऽ महादेव हुनकर प्रार्थना जरूर स्वीकार करै छथिन। देखलियै आइ हमर पूजा पाठके सफल मिललै ना, सफल भेलै ना, ओकर फल मिललै ना हमरा, भले देर सही सही, लेकिन पूजा पाठके फल हमरा जरूर मिललै। तहिना अहूँ सबके अगर कनिको महादेव पर विश्वास यऽ, भरोसा यऽ, तऽ हुनकर पूजा पाठ पूरा तन मन धन से करू, अहूँ सबके प्रार्थना जरूर स्वीकार करथिन। प्रेम से बोलू हर हर महादेव।